अहाँ सबके जे सिटिंग विधायक छलथि ललित यादव, तिनकर कार्यकाल केहन रहलनि अहाँ सबके जनताके बीच आबै? ई तऽ ई विरोधीमे छलाह तऽ हिनकर अपन जे फंड छलनि से अपन जे हिनकर वोटर छलनि तऽ लगेलथि, आओर जनसाधारणके कोनो फायदा नहि छै ओहिसँ। सामूहिक रूपे कोनो काज नहि? नहि नहि, ओ अपन वोटर जतऽ जतऽ छलनि, पहिने कने परहेजो करै छलाह विधायक सब, ई खुलिकऽ जे छै वएह काज केलथि जे जतऽ हुनका बुझि पड़ै छनि जे वोट अइ, पॉकेट अइ, ओहिठामटा ओ केलथि। पाइ तऽ खर्च हेबे केलै। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मतदाताक मोनक बातक जे हमरा सबके यात्रा अइ चुनावमे, जे विधानसभा चुनाव 2025 होबऽवला छै और एकर हमरा सब आब दोसर पड़ावमे आबि गेल छी, जखन सब गठबंधन अपन अपन प्रत्याशीके नॉमिनेशन भऽ गेल छै, हर गठबंधनके प्रत्याशीके, और हुनका सबके सिम्बल सेहो भेट गेल छनि। आब बात छै जे आब जनताके मोन कोन तरफ जा रहल छनि, आखिरकार फेरसँ नीतीशे कुमारके देख देखथिन या फिर बदलाव देख रहल छथिन। तऽ हम एतऽ किछु बाबा सब, कक्का सब छथि, हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे ई सब एहि बेरका चुनावके केना देख रहल छथि। की नाम भेलै अपने? हुनकोसँ पूछै छियनि, सबसँ बात करबै। अरुण कुमार चौधरी। तऽ की की लागै छै, केना देख रहल छी अहाँ सब एहि बेरका चुनावके? फेरसँ नीतीशे कुमारके अहाँ सब मुख्यमंत्री बनेबनि कि बदलाव देख रहल छी? नीतीशे कुमार दिस झुकाव देख रहल छी। से किया? किया नीतीश कुमार दिस झुकाव? तेजस्वी यादव सेहो अपना आपके पूरा दावेदार बता रहल छथि आओर कहि रहल छथि कि हुनका मौका भेटतनि तऽ 5 सालमे बिहारके बदलि देथिन, तऽ फेर हुनका मौका किया नहि? हँ, तऽ ओ जे झूठा पार्टी छथि, ओ लठधर पार्टी छथि, दबंगता देखेलखिन हेँ लोकके, तैँ एहि हुनका जे छै से लोक नहि चाहै छै। झूठा पार्टी मतलब हुनकर पिताजी के जे बात छलनि, भऽ सकै छै बेटा किछु अलग करय। इहो जे कहै छथिन हरेक परिवारसँ एक आदमीके सरकारी नौकरी से देबै, ओ कतऽसँ देथिन? सम्भवे नहि छै। तऽ ई ढकोसलावला बात जे बजै छथिन से तऽ पब्लिक नहि सभटा बुझै छै, नहि बुझै छै से बात नहि छै। ई बात तऽ छै जे पब्लिक एखन सभटा बुझै छै, लेकिन अहाँ सब जे अहाँ सब तऽ बहुत रास चुनाव देखने हेबै, पहिले लालू जीके राजके सेहो देखने हेबनि, आब नीतीश कुमारके जे सरकार चलि रहल छै हुनको राजके देख रहल छियै, तऽ की बदलाव देखै छियै या की अन्तर छै दुनूमे? एहिमे शान्ति व्यवस्था से छै, विकास हरेक परिवारमे भऽ रहल छै, आ ओहिमे जे छै से हुनकर अपने टा विकास होइ छलनि हेँ, आओर लोकके रोडपर चलैत डर होइ छलैए जे साँझमे घर वापस आयब कि नहि आयब। ई तऽ बड़का बदलाव भऽ गेलै। आओर कोन कोन काज जे नीतीश कुमारके लगैए जे ओ अपना जे हुनकर काल छलनि, एतेक जे राज छलै, ओहिमे बहुत नीक भेलै? रोड देख लियौ, बिजली देख लियौ, शिक्षा देख लियौ, स्वास्थ्य देखियौ, ओकर बाद की कहै छै लड़की सबके से पोशाक, स्टाइपेंड, साइकिल, यानि जतऽ देखबै ततऽ नीतीशे कुमारके विकास से के देन छै। मतलब अहाँ सब नहि मानबै नीतीशे कुमारके? नीतीशे कुमारके वोट। आओरो लोकसभ छथि, हुनको सभसँ बात करै छी। मतदाताके देखियौ तऽ इएह बात छै कि अलग अलग मतदाता आओर अलग अलग बात निकलि कऽ आबै छै, हर पॉइंट हर बिन्दुओ अलग भऽ जाइ छै जे के कोन बात पर बात कऽ रहल छथि। अहाँके की नाम भेलै? सुनील चौधरी। तऽ अहूँ हिनकेसँ सहमत? सहमत। से किया? अहाँके अपन की मत छै, किया नीतीशे कुमार, किया दोसर कोनो युवाके? सब बात कहि देलथि ने, तऽ हम सहमति जखने कहलहुँ तऽ बुझियौ ओही गपके रिपीट भऽ गेलै। आब एक बेर ओ समीक्षा केलथि, एक बेर हम करब। समीक्षोमे अलग अलग चीज निकलि कऽ आबै छै ने, अहाँ अपन भऽ सकै छै किछु अलग। सेम बात छै, सेम बात छै। जे शिक्षित लोक अइ ने, ओ अहाँके इएह बात सब कहत। ओना जातिवाद, धर्मवाद, कर्मवाद ओ तऽ अलग चीज छै, लेकिन जे शिक्षित लोक छै ओ वएह बात कहत जे एकरा समय, हिनका समयमे विकासके धारा बहलै, अनहोनी चीज भेलैए, ट्रेन, की कहै छै, ई हवाई अड्डा, हॉस्पिटल, एम्स, सारा विकास एही समयमे भेलै। तेँ जनताके तऽ वएह ने चाही, आओर की चाही? तऽ अहाँ सबके जे सिटिंग विधायक छलथि ललित यादव, तिनकर कार्यकाल केहन रहलनि अहाँ सबके जनताके बीच आबै? ई तऽ ई विरोधीमे छलाह तऽ हिनकर अपन जे फंड छलनि से अपन जे हिनकर वोटर छलनि तऽ लगेलथि, आओर जनसाधारणके कोनो फायदा नहि छै ओहिसँ। सामूहिक रूपे कोनो काज नहि? नहि नहि, ओ अपन वोटर जतऽ जतऽ छलनि, पहिने कने परहेजो करै छलाह विधायक सब, ई खुलि कऽ जे छै वएह काज केलथि जे जतऽ हुनका बुझि पड़ै छनि जे वोट अइ, पॉकेट अइ, ओहिठाम टा ओ केलथि हँ। पाइ तऽ खर्च हेबे केलै, लेकिन सामूहिक नहि। एकटा आओर सवाल, एखन जे प्रत्याशी छथिन जदयू के तरफसँ ईश्वर मंडल, तिनका कोन रूपे देख रहल छियनि या की लागि रहल छै जे ओ अहाँ सबके? देखबै ने, एखन धरि भेटे नहि भेल, अहीँसँ पहिने भेट भऽ गेल, ओहो अयबे नहि केलथि हँ, तऽ हुनका बारेमे की कहू। हँ, भेटलथि हँ नहि। अच्छा, अहाँ सबसँ व्यक्तिगत रूपे एखन भेट नहि? नहि नहि नहि। आओर किछु गोटे सब छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की अहाँके की नाम छै? सिद्धिनाथ चौधरी। अच्छा, तऽ अहूँ हिनके सबके बात? नहि, हम बदलाव चाहै छियै। बदलाव चाहै छी? बदलावमे किनका देख रहल छी? बदलावमे जे ओतऽ रहतै, वएह महासंगठनसँ जे ठाढ़ रहतै, ओहि कैंडिडेटके पक्षमे रहबै। तऽ के, मतलब एखन जे सिटिंग विधायक छथि ललित यादव, तिनकासँ नाराजगी छै? नहि नहि, अरे बदलाव मतलब टोटल सरकारमे बदलाव। सरकारमे बदलाव देख रहल छियै? हँ। अच्छा, विधानसभामे बदलाव नहि देख रहल? नहि, विधानसभा उएह। तऽ ओहि नेतृत्वमे ककरा देख रहल छियै, तेजस्वी यादवके या फिर एकटा नवका पार्टी सेहो कनि हवा बनेने रहै, जन स्वराज? तक स्वराज नहि, जन स्वराजके आधार ताधार नहि छै। ओ जतेक घुमिके कोनो पार्टीके संगठनके साथ ओ रास्ता देखेलकै, अपन पार्टीमे ओ अपना बुते हुनका किछु नहि भेलनि कयल। की लागै छै, की बदलाव हेतै तेजस्वी यादव अयलाके बाद जे नीतीश कुमार नहि कऽ सकल? अरे बदलाव तऽ इएह छै जे 12,000 स्पेशल ट्रेन देलकैए दिल्ली बम्बई, ई की छियै? एकरे नाममे ने बदलाव हेतै जे कि 12,000 ट्रेनके जरूरत बिहारमे नहि छै। हँ, एतेक एतेक लोक पलायन कऽ रहलैए बिहारसँ जे अबैमे छठिमे मारामारी भऽ रहलैए, तऽ ई कोन बिहार छियै? एहने बिहार रहै? एहने सरकार चलैत रहै? तेजस्वी एथिन तऽ ई सब बदलि जेतै? भऽ सकै छै, ई ककरो बुते भऽ सकै छै। ओकरा बाप बुते नहि भेलै तऽ ओकरा बेटा बुते हेतै। बिल्कुल, ई अपन अपन मत छै। देखियौ, ई कहलथि हे जे ई बदलाव देख रहल छथिन। आओर गोटे सब छथि, हुनको सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब। चूँकि जतेक लोक ततेक बात, आओर मतदाताके अपन ई अधिकार छनि जे ओ किनका रूपमे अपन सरकारके जे नेतृत्वकर्ता छथि हुनका देख रहल छथिन, तऽ एहिमे कोनो बड़ पैघ बात नहि छै जे सब अपन अपन मत रखता। अहाँके की नाम भेल? हमर नाम अमरेश चौधरी भेल। चौधरी जी, अहाँ की बदलाव देख रहल छियै या फेर नीतीशे कुमारके अहाँ सब ओहि गद्दी पर बैसेबै? हमसब जे छै से कतहुके छिहे नहि, हमर सभक राजनीते खतम अछि। ई जे छै से हमसब जे छै से जाहि वर्गसँ अबै छी ताहि वर्गके कतहु पूछे नहि रहि गेलैए, तेँ हमसब की जे छै से एहिमे मने विकल्प नहि छै। विकल्प नहि छै, तऽ ओ जे छै से आब किछु जे छै से या तऽ नोटामे दऽ दियौ आ नहि तऽ कतहु जे छै से वोट दऽ देबै। कोनो जे छै से ई जे छै नहि छै जे मतलब जे फल्लाँ पार्टीके वोट दिअ जा रहल छै, से सब किछु नहि छै। ककरो वोट दऽ देबै चाहे नोटामे देबै। अहाँ तऽ शिक्षित लोक बुझा रहल छी, तऽ हमरा लगैए नोटामे अपन वोटके बर्बाद कऽ कऽ तऽ कोनो फायदा नहि छै। चाहे अहाँ जिनका अपना ओहि रूपमे देखऽ चाहै छियनि, वोट तकरे जेबाक चाही। हँ, देबाक चाही, लेकिन ओहिठाम हमरा कतहु जे छै से मानि लिअ तेहन केओ जे की नाराजगी छै नीतीश कुमारके सरकारमे? की दिक्कत आओर की लागि रहल छै जे आओर हेबाक चाही? नीतीश कुमारके अथीमे कोनो बहुत दिक्कत आ बहुत बढ़िआँ बने अथी से किछो नहि कहल जा सकैए। की कहै छै जे आब एकर एनालिसिस हमसभ एगो छोट मोट आम आदमी एकर एनालिसिस केना करू, लेकिन कोनो बहुत बेसी नहि दिक्कत हमरा सबके भेल यऽ, नहि बहुत जे छै से कोनो फायदा भेल यऽ एहि सब सरकारसँ। मध्यमे देख रहल छियै, ठीको छै आ नहि? हँ, ठीको छै, नहियो छै, कोनो तेहन बात नहि। किछु किछु एहनो मतदाता छथिन जे कोनो चीजके एनालिसिस नहि करऽ चाहै छथि, जे छै ठीक छै, ठीको छै आ नहियो छै वला बात छै। अहाँके की नाम भेलै? और शिव कुमार चौधरी। की अहाँ बदलाव देख रहल छियै या फेरसँ नीतीशे कुमार? नीतीशे कुमार। से किया? ऊपरमे केन्द्रमे मोदी जी छथि, हुनकर डबल इंजन सरकारमे किछु काज हेबे करतै, ताहि उम्मीदसँ हमसभ हुनका। विपक्ष तऽ कहि रहल छै जे डबल इंजन सरकार विफल भऽ गेल छै, किछु काज नहि भऽ रहल। की करबै, हमरा नजरिमे छै ओ चलि रहल छै, स्पीड पकड़ि रहल छै, तेँ हम तऽ हुनके समर्थक छी। अहाँके नजरमे स्पीड पकड़ि रहल पकड़ि रहल छै। छै। नीतीश कुमारके कोन एहन काज सबसँ खुश छियनि जे लागैए जे हुनकर कार्यकालमे भेलनि हँ? काज किछु भऽ रहल छै, रोड भऽ रहल छै, बिजलीके बनेके अहाँके कमसँ कम 24 घण्टा 18-20 घण्टा बिजली भेट रहल छै। लालटेन नहि जरै छै आब घरमे, लोक आब डिबिया लालटेनके बन्द छै। ईसब देखै छियै जे एखन आधुनिक युगमे बदलाव भेलै हँ। मतलब कुल मिलाकऽ लालटेनके वापसी नहि चाही? हम नहि चाहै छी, आब लोक चाहै छथिन, हम नहि चाहै छी। तऽ ओहि जंगल राजके डर एखनो किया छै मोनमे? ओहिमे बड्ड लोकके कष्ट भेलै, तैँ ओ नहि चाहै छै जे पूरा फेर जंगल राज। साँझ पड़लाके बाद लोक कतहु जाइ जयबा अयबासँ लोकके दिक्कत बुझाइ पड़ै छलै। एखन लोक निफिक्र जाइए, बहुत तरहके सुविधा भेटलै हँ लोकके। आओर की? अच्छा, एकटा बात कहू बाबा, ई चुनावसँ पहिले जे ई 125 यूनिट बिजली फ्री भेलैए, फेर जीविका दीदी सबके 10 हजरिया देल गेलैए, एहि सबके केना देखै छियै? नीक रूपे देखै छियै या फेर ओ हमरा सबके नहि भेट रहल अइ? आब ओकर की प्रोसेस छै, एखन नहि भेबे केलै हन आ ओहिमे हम एखन तक नहि गेलहुँ गहराइ तक से ककरा भेटलै, की भेटलै हँ। हम देखै छियै कि आम आदमीके ओहिसँ, ओहिमे तऽ व्यक्तिगत आदमीके फायदा भऽ रहल छै। जीविका भेल, 125 यूनिट बिजली भेलै हँ, तऽ ओ तऽ शुरुए भेलै हँ। आब देखै छियै ओकर की कतऽ दिस इलेक्शनेमे छै कि की छै, लेकिन मिला जुला कऽ हमरा एखन बुझाइ पड़ि रहल कि मोदीजीके नेतृत्वमे ई सरकार बनतै तऽ ई किछु काज हेतै। मतलब इएह इंजनके एखन अहाँ सब चालू रखबै? चालू रखबै हम व्यक्तिगत। हम आब ई की रखबै आ ओ की रखबै से केना कहू। हम कहै छी ई चालू रहतै, या 11 वर्षसँ ओ कऽ रहल छनि। पहिले छलै 4टा 5टा स्टेटमे, आब बहुत स्टेटमे हुनकर सरकार सब समर्थन कऽ रहल छनि। लगभग 60% जनता हुनकर पक्षमे छनि। तेँ हमसब, हम व्यक्तिगत चाहै छी। मुख्य रूपसँ शान्तिपूर्ण जीवन जी रहल छी, एकरा वैल्यू? हँ, दऽ रहल छी। कतहु जाइ छी, काज होइ छै, तऽ आओर इएह चाहै छी।